फंसे छी थोड़े ओकरा उल्टा बजा जाइ छै ककरो समय। ओहो आइ तक हमरा बारे में ई बुझै छै जे ई आदमी काज आ अपन जे कुछ छै से ताहि के अलावा कुछ मतलब कतौ हमरा समझ में छै ई केना कहि देलकै। बात के की जाय मंगल हमेशा उल्टे बात कहैत रहै छै बुझलियै, ताकि जे बजै छै से झगड़ा हुए। सेहो आदमी हमरा संबंध में तक केओ कहलकै ई चीज है जे एना हिनका कहलकै ओ मात्र वएह टा आदत छै वएह आदमी, बाकी आदमी बहुत ठीक छै। खा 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 खा। हम जे तो फर्स्ट बेर क्या खुशबू है खाना में भेंट जे केने रहिए मने रहे ककरो से बात खाइ दैए त खुशबू केवल रूम में रहिए काज करिए भए खुशबू आबै छै बहुत मस्त आबै छै। कभी रूखे सूखे में भी मजा आता है। अरे मैं ई सब्जी खाए में तो बड़ा मजेदार छै। सेंटदार नहीं छै। हाँ अगर तोरा दाल के कमी छै तो पानि ढार ले, जरूरत पड़े पर सेहो करै छी, जेहन समय देखलहुँ से काज करै छी। सही में कका इंतजार करै था। जखन सुख भेटल तऽ सुखो लै छी, जखन कष्ट होइ छै तऽ ओकरो बोतल कुम्हारा के लेने ओहि साइड में की इहो चीज छै हमरा। ओहि काल मे देखै छियै जे हम काल्हि की रही ओहि साथ खेबै। हां दाल लेबै ना दियो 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 लोग के छी भ गेलै यही सब हम खा लेबै। आलू सब्जी खेबै, सब्जी खेबै आ उ पानि ढार के खेतै। ओ पानि ढार के खेतै। आ घुंघरू सेट करके हम पानि ढार के छोड़बै। नहीं से तो सब बहुत केहन होइ छै जे केओ चीनियो साथे चटपट टाइप के लोग है ना, नहीं चीनियो साथे खाइ छै घुघनी छोला ई सब बड़ नीक एक बीच में हम खाली चीनी आ भात खाइए बस। हां चीनियो डाल के खाइ छै हम। हां अच्छा अच्छा छोड़ दियो बाद में नहीं दियो नहीं दोबारा नहीं भेटत आ ताके बाद लिमिट। हां एके प्लेट दोबारा नहीं मिलत, जे मिलवा के जब मिल गेल खा लियो आराम से। खाना के तारीफ नहीं करलो अब अंदर जते तक बाद ए तारीफ सुबह में तो अखनी नहीं है, मतलब पेट में जता तब पता चलता जे केहन जे खाना मुंह में कथी छ, मुंह में से दाना अखनी और न ताके न कनी पछी में बेकारो है तो खाइए पड़त। ललमुनिया देख के इंतजार करे छ पीछू से। फोन केने रहे जे हमरा त मामा जे छै कोट लए के ना हम त आबि गेलहुँ, ओ 17 तारीख आयल रहे, हम 14 गेलियै 17 गाड़ी पकड़ने। कहलियै देखऽ की सब होइ छै, ताबत हमर पितियोल भए के भए गेलै, हम घूमे कए देलियै फोन तोन। कोई बात नहीं, इंतजार करे एक दिन और काल्हि आबि जेतै। ई दोसर बैटरी छै, एकर साथ दोसर छै, ई हिलैत हिलै छै। अहाँ सब कहिया खेबै?